नमस्कार, प्रणाम। केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। अखन हमर मौजूदगी खजौली बाजार स्थित मंगती हटिया पर अइ। आइ हम वीडियो बना रहल छी छठ पर्वके लऽ कऽ, जेकि सुपाके मार्केटमे हम आयल छी अखन। आओर ई बूढ़ीके अहाँ सब देख सकै छियै कि सुपा बेच रहल छथिन आ कते लगनसँ बेच रहल छथिन। छठ व्रती सबके लिए सुपा, डगरी, कोनिया ई सबके व्यवस्था करै छथिन आओर बहुत कम मूल्य पर ई सब सुपा बेचै छथिन। ई लेडीज देख रहल छियै कि सोफा लऽ कऽ बैठल छथिन आओर बेच रहल छथिन। पप्पू जी के दुकान एहि हटिया पर सबसे बढ़िया दुकान छै। आओर पप्पू जी के बाबूजी के देखाबै छी कि ओहो सोफा के कते लगन से बेच रहल छथिन। चलू तऽ हम पप्पू जी से किछु सवाल जवाब करै छी कि सोफा आखिर कतऽ से लाबै छथिन आ केना बेचै का छथिन। बहुत चलती है। एक बार जब अगर सूपा ले ले तो मैं गारंटी लेता हूँ कि अगर 5 साल में कुछ हो जाएगा तो मैं उसका पैसा वापस कर दूंगा। ये गारंटी हम लेते हैं नेपाली सूपा का। देखियौ, सोफा कते बढ़िया बढ़िया सोफा सब छै। और घर के यूज के लिए खुरपी भेलै, हसुआ, एहिके बाद तरकारी बनेबै बनबैवला हसुआ, ई सबके भी दुकान लागल छै। इधर कचरी मुरही के दुकान छै, फल के भी दुकान छै। अहाँ सब जे भी खरीदारी करै लए एबै, अहाँके उचित मूल्य पर मंगती हटिया से अहाँ सब किछु प्राप्त कऽ सकै छियै। रस्सी, पघा, सुगराती के दिन जे माल जाल के पहिनबै छथिन, ओहो रस्सी पघा सबके दुकान छै। देखियौ, कते लगन से पप्पू जी दुकानदारी कऽ रहल छथिन आओर बहुत अच्छा अच्छा सोफा सब बेचै छथिन। किछु महिला ओतऽ गुप्तगू कऽ रहल छथिन कि सोफा बहुत नीक छै, बहुत नीक छै, लइए टा लिअ। आओर देखियौ, पप्पू जी के बाबूजी बैठल छथिन। अभी जेना जेना दिन चढ़तै, ओना ओना मार्केट आओर ज्यादा भीड़ हेतै, जबकि साइकिल जाइके भी रास्ता नहि रहै छै, तते भीड़ रहै छै। ई छोटू जीके चाय दुकान छै। चाय बहुत नीक पिएता आओर अहाँ सब एक बार जरूर एहि दुकान पर आउ आओर चायके आनन्द लिअ। अहाँके खजौलीमे कोनो जोड़ा नहि छै चाय दुकानके। बहुत नीक चाय दुकान छै। एतऽ बहुत हँसमुख चेहरा भी छै छोटू जीके आओर बहुत हँसा खेला कऽ अहाँके चाय पिएता, दिल खुश कऽ देता, दिल आओर मिजाज दुनू। तऽ चलू, सूपाके आओर वेराइटी अहाँ सबके देखबै छी, जेकि ई लड़का खड़ा भऽ कऽ सूपा बेच रहल छथिन। बहुत मेहनत करै छथिन ई अपन रोजगारके लिए। देखियौ बूढ़ीके। ई चप्पल जूता ठीक करे वाला भी दुकान छै कि अहाँके चप्पल टूटि गेल, जूता यदि उखड़ि गेल छै, तऽ हिनका लग आउ आ बनाउ। लेकिन तऽ देखियौ, कते बढ़िआँ मार्केट लगै छै, कते नीक मार्केट लगै छै। ई अहाँके रास्तेके देखबै छी। ई अभी हम मंगती चौकके तरफ बढ़ली आओर देखियौ, ई दुर्गा पूजा किछु दिन पहिले लागल छलै। कते भव्य पंडाल बनल बनल छलै। आब देखियौ, मार्केट कते सजल छै पर्व त्योहारके लऽ कऽ। आगे हम अहाँके देखायब कि जे चौराहा छै मंगती चौकके, ओ चौराहा देखियौ, कते बढ़िआँ छै। आओर एहि बीचमे अहाँ एकटा सत्तूके ठेला देखने हेबै। ओ शम्भू जीके सत्तूके ठेला छै आ कते मस्त सत्तू पियाबै छथिन। अहाँ सब आउ, बहुत पुराना दुकान है। चलू तब, ई देखियौ, नया नया अभी सुधाके काउंटर खुललै मंगती चौक से किछु आगे। आओर देखियौ, कते भव्य सुधाके काउंटर छै आओर ये राजेश जीके काउंटर छै। अगल बगलके लोकेशन भी अहाँ सबके देखा दै छी। आ सुधीर रेडीमेड, जेकि बहुत बढ़िआँ प्रतिष्ठान छै। एहिमे मुकेश भाइजी रहै छथिन, जे ऑनर छथिन, आओर तरह तरहके एहिमे सामान भेटै छै। ये राम भाइजी, सागर जी प्रणाम। छथिन सेल्समैन, जे बहुत नीक सेल्समैन छथिन। हिनको यूट्यूबके चैनल चलै छै। अहाँ सब आउ। ई लड़का देखियौ, कते हंसमुख लड़का छै। छठि के भाईजी ऑफर भी छै। अखन नहि बाजै छथिन, किया तऽ कामके लोड किछु ज्यादा छै छठिके लऽ कऽ। अगर वीडियो अच्छा लागल हुए तऽ लाइक और फॉलो जरूर करब आ हमरा आगे बढ़बैके कोशिश करब। धन्यवाद।